कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण। अरे वाह, अरे वाह, क्या है? आहा, अरे वाह, लिपस्टिक भी लगाती है। अच्छा अच्छा, अच्छा से लगा लीजिए, आज तो तेरा संहार होना ही है। हरे हरे। और भगवान राम कहते हैं, तारिका कृष्ण तेरी माया को मैं जानती हूँ, चल तुम मेरे हाथ मरने को तैयार हो जाओ, चल तुम मरने को तैयार हो जाओ, तैयार हो जाओ, तैयार हो जाओ, तैयार हो जाओ, हो जाओ, हो जाओ। तारिका और भगवान राम में घमासान युद्ध चलते हैं। चल चल तारिका, तू तैयार हो जाओ। कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण। जय श्री राम। बचाओ, कोई है, कोई है, कोई है, बचाइए। और तारिका की जैसी वध करती गुरुदेव देखती वह राम, वह राम, अब मैं समझ गया कि मेरे साथ बर्फ है। ठीक है चलो राम, चलो अब अक्सर चलता हूँ, अपने यज्ञ स्तर पर चलता हूँ राम। भगवान गुरुदेव के साथ बक्सर अपने यज्ञ स्थल पर पहुंचे। चलो राम, चलो राम। और आप श्री रुदल बंजारी की सुपुत्र व सुपुत्री सावित्री कुमारी, कावित्री कुमारी, रुचि कुमारी, सृष्टि कुमारी और सुपुत्र राघव राज, रौनक राज और ऋषभ राज, ऐसी सभी बच्चों की ओर से भगवान के दरबार में बड़ी ही उदार हृदय से शानदार 101 रुपया दान आए हैं। ऐसी बच्ची को माँ सरस्वती विद्या के भंडार दें, बाबा भोले भंडारी को परे रखें। और आप हैं राजकिशोर यादव ग्राम बेलवारा, राजकिशोर यादव ग्राम बेलवारा, ऐसी श्रद्धालु की ओर से भगवान के दरबार में शानदार 51 रुपया दान आए हैं। ऐसी श्रद्धालु की मन की मनोकामना पूर्ण करें। जय श्री राम, जय श्री राधे। देखो राम, इसी जगह में जब अपना यज्ञ प्रारंभ करने के लिए चलता था राम, उधर से राक्षस आकर मुझे यज्ञ करने में बाधा डालता था राम। भगवान कहते हैं गुरुदेव आप निफिक्र होकर अब भगवान की जाप कीजिए गुरुदेव, अब डरने की बात नहीं है, मैं दोनों भाई आपकी यज्ञ की रक्षा करूंगा गुरुदेव। भगवान राम और लखनलाल चारों बगल घूम घूम कर गुरुदेव की यज्ञ की रक्षा करते हैं। गुरुदेव अपनी यज्ञ प्रारंभ करते हैं। कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। माँ बहनों से आग्रह करता हूँ आप लोग बैठ जाएं, कृष्ण बैठ हरे जाएं, पीछे के श्रद्धालु को भी देखने का हरे हरे मौका दें। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। और गुरुदेव जिस यज्ञ को सफल बनाते चलिए, समय को देखते हुए समय तो बहुत कम बचा है, आप लोग को सीधे मैं जनकपुर धाम लेकर चलता हूँ। इधर भगवान गुरुदेव की यज्ञ को सफल बनाकर जनकपुर की यात्रा प्रस्थान करते हैं, जहाँ राजा जनक जी अपनी राज दरबार में धनुष यज्ञ की तैयारी कर अपनी सीता की शादी की शुभ अवसर पर रखे हैं कि जो इस शिव धनुष को उठाएगा उसी से सीता की शादी रचाएगी। चलिए बहुत सुंदर दृश्य दिखाऊंगा कि कैसे भगवान राम की शादी जनकपुर धाम में संपन्न हुआ था। गुरुदेव भगवान के साथ जनकपुर धाम की ओर चलते हैं। श्री राम श्री राम श्री राम। माँ बहनों से आग्रह करता हूँ, शांति से बैठ जाएं आप लोग, शांति से आप लोग बैठ जाएं। हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम। और जिसी भगवान राम राजा जनक जी की राज राज सीमा पर पहुंचे, गुरुदेव कहते राम देखो राम, हरे इसी जगह से राजा जनक जी का राज प्रारंभ होता है। राम कृष्ण हरे देखो राम कितना सुंदर राज है राम। हरे राम भगवान राम और लखन लाल देख रहे हैं घूम घूम कर, अरे वाह अरे वाह कितना सुंदर राज। जब जिस किसी राजा का इतना सुंदर राज है, उसका राज दरबार कितना सुंदर होगा। भगवान कहती क्या गुरुदेव, ये फूल की फुलवरिया भी राजा की है। कहते हाँ राम। गुरुदेव क्या इस फुलवरिया में मैं कुछ फल आनंद ले सकता हूँ राम? हाँ राम, जा राम जा, आनंद लो, घूम घूम कर आनंद लो। भगवान राम और लखन लाल राजा जनक जी की फुलवरिया में घूम घूम कर आनंद लेते हैं। कृष्ण कृष्ण। और जैसी राजा जनक जी की फुलवरिया में घूम घूम कर आनंद लेने के लिए राम भगवान राम और लखन लाल चलते हैं। भगवान को देखते ही फुलवरिया फूल कर विभोर हो जाते हैं और जो फूल मुरझाया हुआ था वो भी फुला जाते हैं। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। अलबेला रघुबर आयो जी, अलबेला रघुबर आयो जी, अलबेला रघुबर आयो जी, अलबेला रघुबर आयो जी, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी, राजा जनक जी के बाग में। राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 और हरे जैसी हरे, भगवान राम हरे राम अपनी राजा जनक जी की बाग में घूमते हैं, इधर से दूर से ही फूल की रखवारनी मालिन की नजर पड़ जाते हैं। हरे मालिन दौड़ कर आवाज लगाती है, राम हरे अरे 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 कौन है कौन है कौन है कौन है कौन है कौन है, अरे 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 वाह, अरे वाह, हरे अरे कृष्ण कौन हो, अरे तुम तो लगते हो किसी राज का राजकुमार हो, अरे वाह कितना सुंदर लगते हो। हरे राम इस साथ में छोटे भाई कौन है, ये छोटी सी नदान बालक कौन है, अरे वाह दोनों भाई कितना सुंदर लगते हो, अरे वाह, अरे वाह बताओ ना। भगवान कहते हैं, हरे हरे अरे तुम कौन हो मुझे पूछने वाली, हरे राम तो मुझे अपना परिचय दो, तुम कौन हो। मालिन कहते हैं, क्या राम क्या राजकुमार तुझे शकल से दिखाई नहीं पड़ता है मैं कौन हूँ। हरे कृष्ण भगवान कहते हैं, नहीं बताओ ना, तुम अपना परिचय दो ना, तुम कौन हो। हरे भगवान कहते हैं, बताओ ना। मालिन कहते हैं, अरे राजकुमार मैं इसी फूल की रखवारनी, राम इसी फूल में जल चढ़ाने वाली, इसी फूल को तोड़कर बहन सीती को पहुंचाने वाली, मेरा ही नाम मालिन है, मालिन मालिन मालिन। भगवान कहते वाह मालिन, तुम मालिन हो। कहते हाँ हाँ। अरे राजकुमार मैं अपना परिचय दे दिया ना, अब तुम अपना परिचय दो ना, तुम कौन हो, तुम कौन हो, दो ना अपना परिचय दो ना। भगवान राम को मालिन पूछते हैं, सोन हो पथिक बर कहाँ तोरा शुभ घर, कहाँ तोरा शुभ घर, किया तोरा पिताजी के नाम धनुष धरिया, किया तोरा पिताजी के नाम धनुष धरिया। हरे राम हरे राम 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 हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे भगवान राम कहते हैं, सुनो मालिन, कृष्ण कृष्ण हरे हरे। पश्चिमा सरे से अयोध्या जी राज से, अयोध्या जी राज से, राजा दशरथ पुत्र राम गे मलिनिया। पश्चिमा सरे से अयोध्या जी राज से, अयोध्या जी राज से, राजा दशरथ पुत्र राम गे मलिनिया। जैसी मालिन सुनते हरी वाह, अयोध्या की राजकुमार राजा दशरथ जी का पुत्र राम है और लखन लाल है। मालिन जो मुड़ते हैं, अरे वाह रे वाह रे वाह रे वाह रे वाह, अरे वाह अयोध्या का राजकुमार आई। अभी मैं सीती को बुलाती हूँ, सखी सहेली को दिखाती हूँ। अरे सखी, अरे सखी, अरे सखी देखो देखो सखी कितना सुंदर बर आए सखी। अरे सखी कहाँ सखी, आला दौड़ कर आओ ना, देखो सखी कितना सुंदर बर, कितना मनमोहक बर आए हैं। अरे वाह, अरे वाह। सखी सहेली, सखी सहेली मालिन की आवाज सुनकर चलते हैं। अरे अरे मालिन आवाज लगा रही है, मालिन खुशी से नाचती विभोर है। अरे वाह, अरे वाह। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण और मालिन सखी सहेली को बताती हैं, अरे सखी, अरे सखी आज एक चीज अपनी फुलवरिया में देखा हूँ, मैं नहीं बताऊंगी, नहीं बताऊंगी, नहीं बताऊंगी। राम अरे बताओ ना, बताओ ना मालिन, तुम बताओगी तब ना मैं भी जानूंगी। अरे नहीं नहीं, अरे वाह, मैं तो खुशी से विभोर हूँ, मैं तो मगन हूँ, मगन हूँ, मगन हूँ। अरे वाह, अरे वाह। सखी हे जनकपुर में अले दो धनुष धरनो, सखी हे जनकपुर में अले दो धनुष धरनो, सखी हे एक बर गोरा एक श्यामल लगनो, सखी हे एक बर गोरा एक श्यामल लगनो। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 अरे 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 हरे। अरे सखी, एक आज अपनी जनकपुर में फुलवड़िया में दो धनुष धर आए हैं, एक गोरा एक श्यामल लग रहे हैं। चलो ना सखी दिखाते हैं। अरे देखो सखी, देखो वहाँ देखो, यहाँ देखो, फुलवड़िया में देखो। भगवान राम को सीते देखते हैं और सीते को भगवान राम देखते हैं और अपनी नजर में मिलाते हैं। अरे वाह कितना सुंदर है, कितना मनमोहक है। अरे वाह, अरे वाह कितना सुंदर है। मालिन नजर को हजरिया जरिया हटाते हैं। अरे वाह, अरे वाह, अरे वाह। अरे सीते, अरे सीते चलो चलो अब घर चलते हैं। चलो सीते, सखी सहेली सीते को ले चलती हैं। चलो ना सीते। सीते कहते रुको ना, अरे रुको ना, थोड़ा रुको ना, अरे देखने दो ना, अभी देखा नहीं हूँ। और सखी सहेली कहते नहीं नहीं चलो, विलम्ब हो रही है, वहाँ फिर धनुष यज्ञ की भी तैयारी करनी है। चलो सखी, चलो ना सखी, चलो सखी, चलो ना। और सखी सहेली लेकर सीते को चलते हैं। हरे राम हरे और इधर भगवान राम गुरुदेव के साथ राम राजा राजा जनक जी की हरे धनुष यज्ञशाला में चलते हैं। कृष्ण और आप भगवान के दरबार में श्री रुदल पंजार की धर्म पत्नी श्रीमती रूबी देवी व मौसम देवी आइए आप है यह कर्ता महोदय रुदल बाबू की धर्म पत्नी श्रीमती रूबी देवी व मौसम देवी की ओर से भगवान के दरबार में बड़ी ही उदार हृदय शानदार 101 रुपया दान आए हैं। कृष्ण हरे और अब हैं विलास यादव पिता स्वर्ग देवनारायण यादव ग्राम बेलवारा की ओर से भगवान के दरबार में विलास बाबू की ओर से दरबार में भगवान की शरणों में शानदार 51 रुपया दान आए हैं। और आप हैं श्री जोगी पंजार ग्राम बेलवारा, श्री जोगी पंजार ग्राम बेलवारा ऐसे महानदानी की ओर से भगवान की शरणों में शानदार 51 रुपया दान आए हैं। और आप हैं हरे रुदल पंजार की सासू माँ व ससुर जी, सासू माँ श्रीमती सीता देवी व ससुर जी श्री भोला यादव ग्राम बिजवार थाना महसी जिला सहरसा। आप हैं यज्ञकर्ता महोदय रुदल बाबू के सासू माँ श्रीमती सीता देवी और ससुर जी भोला यादव ग्राम बिजवार थाना महसी जिला सहरसा की ओर से भगवान की चरणों में शानदार 101 रुपया दान आए हैं। और एक बार ऐसे बाबू जी के नाम पर जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। और आइए आप है भगवान की दरबार में राजेश यादव के सुपुत्र शिवांश कुमार ग्राम बेलवारा, राजेश यादव की सुपुत्र शिवांश कुमार ग्राम बेलवारा की ओर से भगवान की चरणों में शानदार 101 रुपया दान आए हैं। और आप हैं श्री बिंदी प्रसाद यादव, उनकी धर्मपत्नी श्रीमती गीता देवी ग्राम बेलवारा, श्रीमती श्री बिंदु बिंदी प्रसाद यादव, उनकी धर्मपत्नी श्रीमती गीता देवी ग्राम बेलवारा की ओर से भगवान की चरणों में शानदार 101 रुपया दान आए। ऐसी श्रद्धालु के मन की मनोकामना पूर्ण करें। जय श्री राम, जय श्री राधे। और आप हैं जोगी पंजार, जोगी पंजार की ओर से भगवान की दरबार में शानदार 101 रुपया दान आए हैं। श्रद्धालु की मन की मनोकामना पूर्ण करें, बाबा भोले भंडारी को बने रखें। जय श्री राम, जय श्री राधे। और गुरुदेव के साथ भगवान राम और लखनलाल राजा जनक जी की यज्ञशाला धनुष यज्ञशाला में चलते हैं। चलिए गुरुदेव। और इधर राजा जनक जी अपनी राज दरबार में धनुष यज्ञ की तैयारी कर रहे हैं। इधर देश विदेश के राजा महाराजा पाशे कृष्ण कृ हरे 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 राम हरे राम राम Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Hare. और राजा जनक जी अपनी राज दरबार में हरे राम धनुष यज्ञ लेकर चलते हैं, धनुष को तैयारी करते हैं। धनुष यज्ञ की तैयारी कर राजा जनक जी देश विदेश के राजा महाराजा को स्वागत करते हैं। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। और सभी को मालूम हो जाता है कि आज हरे राम आज जनकपुर धाम में अयोध्या की राजा दशरथ जी की पुत्र राम और लखन लाल आए हैं, जो कि भगवान स्वरूप हैं। उसी देखने के बाद मनमोहित हो जाते हैं सभी माता बहना। जिस तरह आज बेलवारा की धरती पर आप तमाम ग्रामवासी भक्त शिला प्रेमी माता एवं बहनों अपने काम धंधा छोड़कर भगवान की दरबार में गोता लगाकर बैठे हैं, इसी तरह राजा जनक जी की राज दरबार में सभी देश विदेश के राजा महाराजा और सभी देश विदेश के प्राणी सभी माता बहना बाबू भैया गोता लगाकर बैठे हैं कि आज कैसी शिव धनुष को भगवान उठाएंगे और कैसी सीते की शादी रचाएंगे, भगवान श्री कैसी बहन सीते की शादी होगी। सभी माता बहना देखने के लिए बैठे हैं। और इधर राजा जनक जी अपनी राज दरबार में धनुष यज्ञ तैयार बैठे हैं और देश विदेश के राजा का इंतजार करते हैं। उसी कड़ी में गुरुदेव भगवान राम और लखन लाल को लेकर राजा जनक जी की राज दरबार पहुंचे। जैसे ही गुरुदेव भगवान कृष्ण भगवान राम और लखन लाल को लेकर राजा जनक जी की राज दरबार पधारते हैं, हरे राजा जनक जी स्वागत करते हैं। आइए ब्रह्म ऋषि, हरे आइए। आइए आसन ग्रहण कीजिए ब्रह्म ऋषि, राम आइए आसन ग्रहण कीजिए। हरे हरे राजा जनक जी चिंतित अवस्था में अपनी राज दरबार में कृष्ण और गुरुदेव के साथ वर्णन करते हैं। गुरुदेव हरे वीर बिहान यदि हम जानता ऐसा प्रण कबो नहीं ठान तो। ही गुरुदेव, यदि मुझे पता रहा था कि इस पृथ्वी पर पीर का व्यून हो गया है तो ऐसा प्रण कभी नहीं ठानता गुरुदेव, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। कृष्ण कृष्ण और गुरुदेव हरे कहते हैं, ही राजा जनक जी, सब काम परमात्मा के हाथ में है और देश विदेश के राजा महाराजा पधारते हैं, अभी एक लाइन से चलते हैं। और उसी कड़ी में लंका के राजा लंकापति रावण अवन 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 बाकासुर, बाकासुर भी हरे राजा जनक जी की राज दरबार में धनुष उठाने के लिए चलते हैं। हट जाओ, हट जाओ, हट जाओ। ए, मेरा ही नाम है बाकासुर, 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 बाकासुर। देखो कैसे मैं एक ही हाथ से इस धनुष को ताशना चकना चूर कर दूंगा। हर बाकासुर हरे राम अपनी ताकत धनुष पे लगाने के लिए चलते हैं। जैसी धनुष पे ताकत लगाने के लिए चलते हैं, देखो देखो मैं कैसी शिव धनुष को एक ही हाथ से उठाऊंगा। आ, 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 अरे रे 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 रे, अरे किसी से तस से मस नहीं होता। राजा जनक जी कहते हैं, हे सभी देश विदेश के राजा महाराजाओं, मैं समझ गया कि इस पृथ्वी पर वीर का विहोन हो गया है, इसीलिए छोटी सी धनुष किसी से तस से मस नहीं हुआ है। आज लगता है मेरी सीते की विवाह इस संसार में विधि के विधान में नहीं लिखा है। तभी लखनलाल क्रोधित होकर चलते हैं, राजा जनक जी आपको पता नहीं है कि सभा में सूर्यवंशी भी है। जिस सभा में चंद्र के मणि मेरे बड़े भैया राम हो, उस सभा में ही ये सा वचन शोभा नहीं देता है। राजा है राजा जनक जी, ये आप छोटी सी धनुष की बात कर रहे हो, यदि मेरे बड़े भैया और गुरुदेव का आज्ञा हो, ये छोटी सी धनुष क्या पूरे ब्रह्मांड को तस नस तस नस तस नस नस। भगवान राम कहते शांत हो जा लखनलाल, शांत हो जा। गुरुदेव कहते हैं हरे राम हरे राम, उठ हो राम दल भंज भव चापा, मेटहु तात जनक परिताप। राम राम सुनि गुरु बचन चरण सिरो लाबा, गुरु चरणन में करे परलाबा। सुनि गुरु बचन करन सिरो लाबा, गुरु चरणन में करे परलाबा। गुरुदेव की चरणों में प्रणाम कर भगवान हरे चारों दिशा में सभी देवी देवता को प्रणाम करते हैं और धनुष को प्रणाम करते हैं और भगवान धनुष को उठाने के लिए चलते हैं। और आप हैं श्री रुदल पंजियार की गुरुजी श्री सूरजनारायण पंजियार ग्राम बेरवाड़ा सहोरिया, श्री रुदल पंजियार की गुरुदेव श्री सूरजनारायण पंजियार ग्राम बेलवारा सहोरिया, ऐसी महान दानी की ओर से भगवान के दरबार में शानदार 1 से 1 रुपया दान आए। एक बार ऐसे गुरु महाराज के नाम पर जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। और आप हैं श्री रुदल पंजियार की कोरस गायक रितेश कुमार, श्री रुदल पंजियार की कोरस गायक रितेश पंजियार, जो अभी हमारे कैमरा पे अपना मेहनत कर रहे हैं, यही रितेश बाबू की ओर से भगवान के दरबार में बड़े ही उदार हृदय से शानदार 1 से 1 रुपया दान आई है। एक बार ऐसे बच्चे के नाम पर आशीर्वाद के रूप में जोरदार ताली हो जाए। हरे हरे ओम कर्पूर गौरं करुणाय अवतारं संसार सारंग भुजगें बिहारं। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम, हरि ओम, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम, हरि ओम नमः शिवाय। और बाबा भोले शंकर की स्मरण कर भगवान राम धनुष पे हाथ लगाते हैं। जैसी धनुष पे हाथ लगाते एक ही हाथ से धनुष को उठा लेते हैं। एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। बोले राजा रामचंद्र भगवान की। उठहु राम धन बंध भव चापा, तहु तात जनक परिताप। एक ही हाथ उठा वही रामा लिए घने घन घोर कठोर। एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। जय श्री राम। हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे। और जैसी धनुष तोड़ते ही सभी सखेली खुशहाल होकर भगवान को आरती जलाने के लिए और आरती उतारने के लिए चलती है। पूरबा पश्चिमा बासे अले सुंदर दुल्हा जुराबे लगली है, सासू अपनी नयना जुराबे लगली है, सासू अपनी नयना जुराबे लगली है, सासू अपनी। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे मंगलमय दिन आज है, पाहुन छति आयल। मंगलमय दिन आज है, पाहुन छति आयल। धन धन भाग जागल है, पाहुन छति आयल। धन धन भाग जागल है, पाहुन छति आयल। जोरदार ताली, जय हो। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम राम राम। और चले सभी सखी सी हरे कृष्ण पूरा खुशहाल मग्न में गीत गुनगुनाते और कहते हैं, अरे वाह, अरे वाह, कितना सुंदर बर है, कितना सुंदर बर है। अरे वाह, देखो सखी, देखो सखी, देखो। और अपनी और अपनी और अपनी और अपनी और अपनी सखी सहेली की बड़प्पन करते हैं। हरे कृष्ण जहने किशोरी मोरी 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 वहीने किशोर है, विधि ना लगावल जोरे, कहने बिजोर है, विधि ना लगावल जोरे, कहने बिजोर है। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। धन राजा दशरथ, धन राजा जनक है, धन राजा दशरथ, धन राजा जनक है, धन धन कौशल्या माता जुगल किशोर है, धन धन कौशल्या माता जुगल किशोर। धन धन सिया बहिना, धन धन सिया बहिना, उमर बेजोर है, विधि ना लगावल जोरे, कहने बेजोर है, विधि ना लगावल जोरे। राम राम हरे हरे। हरे हेलो ठीक, कृष्ण हेलो हेलो कृष्ण कृष्ण हरे हरे। और आइए आवे भगवान की दरबार में संजीत यादव पिता श्री जगदीश प्रसाद यादव, संजीत यादव पिता श्री जगदीश प्रसाद यादव, ग्राम बेलवारा, ऐसी महानदानी की ओर से भगवान की चरणों में शानदार 101 रुपया दान आए। और आप हैं मंटू यादव पिता राजेंद्र यादव, ग्राम बेलवारा और नरियार की ओर से भगवान की दरबार में बड़ी उदास देसी शानदार 51 रुपया दान भेजें। ऐसी श्रद्धालु की मन की मनोकामना पूर्ण करें। जय श्री राम, जय श्री राधे। और सखी सहेली खुशहाल में कहते हैं, अरे वाह, एहन सुंदर मिथिला धाम, दोसर पायब कोनो ठाम। एहन सुंदर मिथिला धाम, कृष्ण दोसर पायब कोनो ठाम। दुल्हा दुल्हिन सीता राम जनकपुर में, दुल्हा दुल्हिन सीता राम जनकपुर में। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे। अरे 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 अरे, अभी तक पंडित जी ने आए हैं, पंडित जी को खबर नहीं दिए हैं क्या? हरे कृष्ण अरे लगता है फोन करना पड़ेगा क्या? अरे फोन लगाइए तो। कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम। हेलो। प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम। के बाजे छ नुनू बाबू? कोई तो जजमाने नहीं भैयो। बोला, रात भर जागले छियै। विवाह करे नहीं छै यो पंडित जी। विवाह कोने कने कने यौ? अपने राजा नहीं छै, राजा जनक जी। अच्छा। हुनकरे सुपुत्री सीता के। आरो बाप रो बाप, तब तऽ दही के आजाद हैत। एकदम एकदम मटकुरी में पड़ल छै ए दही। बाप रे बाप, भैंस के छियै ने यौ? एकदम भैंसे टा के पड़लकै ये। यो जजमान। हाँ यौ। ए तुरंत चलि एलहुँ, चिंता नहि करू। जल्दी आबू, हे बिलम्ब होइ हे छै। हे हे, कने गेलै हमर गमछी? लाबऽ ने हे बाप। कृष्ण कृष्ण। हाँ, धोती लाब यो जजमान। हाँ यौ। हे यो, ठाकुरो के लायब। साथे में यऽ की? रात में नहि जानै छियै, एगो बकरी बच्चा देलकै, ओकरे ध्यान करबा। अच्छा अच्छा यौ पंडित जी। हाँ। हाँ, तब तऽ ठाकुरो के लए लिअ, बढ़िया हाँ, लए बात। लै छी रे ठाकुर। हे, ई छौड़ा तऽ भरि दिना सुतले रहै छै। चल ने एगो जजमान, फोन कर। हाँ, रुक ना भी। आ, चल चल, आबै छी, आबै छी। जल्दी आबियो, जल्दी आबियो। लाह वाला के फोन करही ने, लाह कने गेलै? हरे राम। पापा जुआ बा खेलन तोय कहरे गेल होना। पापा हो जुआ बा खेलन तोय कहरे गेल होना। पापा हो जुआ बे में तोय हरियल होना। पापा हो जुआ बे अरे बाप रे बाप, हे देखो। हरे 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 राम। ए राम। अरे बाप। राम राम। की हाल चाल या जजमान का प्रणाम भाई। प्रणाम प्रणाम प्रणाम। की सब, बाप रे बाप। यो पंडित जी। ठाकुर रे, देखी कत बड़ा भीड़ लागल लागै छै, कोनो बड़का परिवार के राजा छै। हरे कृष्ण। हाँ हाँ, आनंद रह, वाह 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 वाह, आनंद रह। अरे सखी, अरे सखी, पंडित जी आए हैं। आ गौ my, गौ my. आइए पंडित जी, आइए, बैठिए पंडित जी। जजमान यौ। हाँ यौ। ई दाइ सौ के तऽ नया देखै छी। ई सब एलै ये रुदल भाईजी, कोनो भागवत कथा नहीं रहिए। आ गौ my, गौ बा, बाप रो बा। ई उत्तर प्रदेश से एलै ये। आर हे, ई दाइ तऽ बेसी लटर लटर करे। ओ जे छै ने, ओ नहि जानै छियै, ओ धर्मवीर जी के साली छियै तें। अरे बाप रे बाप, ये ओहो आयल या? हाँ, जग छियै ने, तें लए कऽ लाभलकै ये। अच्छा अच्छा, बड़ा नीक। हे दाइ सब लागैया पढ़ल लिखल या जजमान, नहीं यौ? बाप रे बा, ओ बैठिए ना। आगो माय गो माय, तऽ इंग्लिश में बोलै छै। ए पंडित जी, प्लीज सिट डाउन। आरो बाप रो बाप, उ तऽ कनिटा इंग्लिश में बोलै तऽ बेसिए बोलै। हरे कृष्ण। ए जजमान। हाँ यौ। हमे इंग्लिश में नहीं बुझै छी, हम तऽ संस्कृत न पढ़ै छियै। ए पंडित जी। हाँ दाय। कुर्सी पर बैठस्य। आरो बाप, ई तऽ लागै छै पंडियो जी के बाबा रे। अरे अरे पंडित जी, अरे पंडित जी। दाय। अरे बैठिए पंडित जी, मैं अभी आपके लिए सुंदर सी चाय बना के लाती हूँ। आहा, हे हे देखा। ए दाय, तें लऽ के नहि जजमान सबके हम नहि छोड़ै छियै हे। राम राम। दाय। यौ पंडित जी। हाँ। ओकरा चिन्है छियै हुनका? कृष्ण हरे। हेकरा? हाँ। के भेलखिन आइ तारा? हे भगवान सीताराम। हरे राम हरे राम। आरो बाप रो, अच्छा दाय के, हे अस्थिर रह। ए पंडित जी। हाँ। उ जे छै ने, कृष्ण हरे। पंकज पंजियार नहीं है? ओकरे बेटा भेलै ने, तऽ भटवा भटनिया छियै, मांगै ले ले रहै। ए बड़ा नीक समाचार पहला आइ देखो, भगवान राम के राधा अथी सीता जी से शादी छै। वएह में हम इनकर पंडित जी छिए। और आइए आप है भोला यादव के नातिन ऋतिक राज और अंकुश राज ग्राम बिजवार निवासी। भोला यादव की नातिन ऋतिक राज और अंकुश राज ग्राम बिजवार निवासी इसी मानदानी की ओर से भगवान की चरणों में शानदार 101 रुपया दान आई। श्रद्धालु की मन की मनोकामना पूर्ण करें। जय श्री राम, जय श्री राधे। ए पंडित जी हाँ, जल्दी जल्दी अगलो बीर शुरू ए करियो। सुनियो ए दाइ, हमरा ओते टाइम नहीं छ। हम तऽ एक दिन में 7 गो बियाह करबाबै छियै, बुझल? आइ खातिर जा जल्दी सिना धान, अक्षत, सुपारी, दियौ, सब पान सामान के गिरी। पत्तो सब सामान गिरी दा रे ठाकुर। लाछू कह ले तब तक जो लाछू कर दाय ओने जरिया बस शादी विवाह के टाइम भए गेलै। चादर बिछाइए, चादर बिछाइए, वहाँ चादर बिछाइए। हाँ। पंडित जी यो, हाँ। लड़का तरफ से पटिया आर नहीं आयल रहे की यो? अरे वाह, लड़का देखियो तऽ दुल्हा जी कतेक सुंदर छै। हाँ। लेकिन दुल्हा जी, यहाँ के माय लुर गए नहीं रहे। देखियो तऽ कनिटा दुल्हा के कजलो टका दे। ये पंडित जी, ये पंडित जी, आपको दिखाई नहीं पड़ता है, कजला भी है। ओ यहाँ लड़के तरफ से छियै? नहीं नहीं। लड़का के तरफ से नहीं छियै तऽ लड़की के मौसी लागै छियै यहाँ। पंडित यो हमें लागै छी साली, पंडित यो हमें ए देखो, अरे वाह! हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 ए हरे। पंडित जी। हाँ। बैठबियो, बैठबियो, लड़का लड़की के बैठबियो। ए दुल्हा जी। हरे राम। और आइए आबियो। आप सुबलेश कुमार पिता बबलू यादव ग्राम बैदी। सुबलेश कुमार, सुबलेश कुमार पिता बबलू यादव ग्राम बैदी की ओर से भगवान के दरबार में शानदार 51 रुपये दान आए हैं। श्रद्धालु की मन की मनोकामना पूर्ण करें। जय श्री राम। ए दाई साहब, बैसियो। ए दुल्हा जी, हे या छत लिया हाथ का। ओ मंगलम भगवान विष्णु पुण्य काक्षणम पुण्य काक्षणम हरे हरे। ओम राम तस्य राजा दशरथ पुत्र सीता सुपुत्र ही जनक नंदन ही मैया गंगे भवत्र धरती यशमान रक्षा करियो देवी गौरी शंकरम सोहा। दिया दुल्हा जी के हाथ में दिया था, फूल दिया था। लड़का के हाथ, लड़की के हाथ में डालिए जजमान। आग्रह करेंगे, ग्रामीण मंडली ओ से आग्रह पुष्प करेंगे। गौरी सूत्र नमः शंकर भगवान विष्णु शंकर विसर्जन का भगवान समय हो गया है। सरस्वती आप मैया धर्म लक्ष्मी कुंज में प्रवेश करने की सोहा। लड़का के पिताजी के ग्रामीण नाम ला मंडली से लिया। आग्रह करेंगे, ग्रामीण मंडली से आग्रह करेंगे। समय समाप्ति का हो गया। आप लोग मंडली के साथ धर्म कुंज में प्रवेश करने की प्रयास करें। ग्रामीण मंडली, पंडित जी से आग्रह करेंगे, यहाँ आने की कृपा करें। हरे हरे। मिट्टू पंडित जी, आपसे आग्रह करेंगे, यहाँ आने की कृपा करें। राम हरे राम। हाँ, दिया न। राम। हाँ, सुपारी दिया था एगो। हरे। सुपारी दिया हाथ का, पान दिया एगो। हाँ, हे चंदन लिया तो ओम चंदन है चंदन है नमः चंदन है पुत्र है शीति ही गणेश है नमः गंगा पुत्र भगवान विष्णु शंकर सोहा गौरी पुत्र है गणेश सोहा मैया सरस्वती सोहा। लिया हे ठाकुर। चिन्हाबू, चिन्हाबू, चिन्हाबू। ए दुल्हा जी, खड़ा भा जाओ, उठ जाओ। राम। ठाकुर, दुल्हा जी के हाथ में आम के पल्लो दिया। हरे। हाँ गेदाय ए एगो चादर लिया ठाकुर। हाँ, दुल्हा जी, हे आम के पल्ले लिया हाथ के लिया। एगो बीत छै यहाँ के एक एमे चिन्हनाइ छै। सुनियो, एमे लड़की के दादी छै, मौसी छै, काकी छै, मामी छै, सखी सब छै, लड़कियों छै, लड़की के मौसियो छै। दुल्हा जी, एमे जकरा यहाँ चिन्हबै हुनके साथ बियाह है। ठाकुर, हाँ, हे बाराती सब, ई सब देखियो। सब रसगुल्ला खा के फुललै। यहाँ सब बारात चिन्हो यो दूल्हा अपन कनिया, चिन्हो चिन्हो यो दूल्हा अपन कनिया, जकरा चिन्हबै बलेबै होतै कनिया, जकरा चिन्हबै बलेबै होतै कनिया। चिन्हो चिन्हो यो दूल्हा अपन कनिया, चिन्हो चिन्हो यो दूल्हा अपन कनिया, जकरा चिन्हबै बलेबै होतै कनिया। हरे राम हरे राम राम। माँ बहनों से आग्रह करेंगे आप लोग बैठ जाएं, बैठ जाएं आप लोग, सबसे आग्रह करेंगे बैठ जाएं। ए, देख रे हो बाबू ककरा चिल्लक हे बच्चा, हे भगवान। राम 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 दुल्हा जी हो हरे कृष्ण यहाँ तो नाश का दली, कृष्ण हरे यहाँ तो लड़की के दादी के चिल्ल लिए। हे भगवान सीता, राम राम एते यहाँ का सखी सहेली सब नहीं भेल। हरे कृष्ण। अच्छा कोनो बात रे ठाकुर, माता अरे बहना से आग्रह अरे बैठ गंगा जाइए। जल, गंगा जल ला के शुद्ध करू, हरे राम गंगा जल छिटिया दुल्हा जी के हाथ में हरे हरे दिया दिया, गंगा जल ला के शुद्ध करू। अलिया है ठाकुर हरे राम हरे लावा छिड़ियाबै के राम ठीक है अच्छा हाँ लिया, हाँ दिया तो उखरी समाट दिया, अठंगर कुटाइए दै छी जल्दी से ना है हमरा हड़बड़ी है जाओ जजमान जल्दी करू। राम हरे हाँ 5 गो लड़का के तरफ से, 5 गो लड़की के तरफ से आबियो जल्दी। ए करगर आदमी के लिए, करगर आदमी। कृष्ण हरे ए हे दाई सब ता तोरा आर के जे छै लड़की से 5 मुट्ठी धान दिला दह दाई। अब राम राम अब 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 जल्दी। हरे कृष्ण हरे कृष्ण ए 5 मुट्ठी दिया जल्दी दिया। हरे ए ठाकुर हरे हाँ दिया। अभिषेक- शांति अभिषेक जी। अठंगर कुटंत भगवान विष्णु शंकर भगवान लक्ष्मी गौरी सूत्र गणेशाय नमः सोहा दादी। हरे हरे हाँ चलिए ठाकुर, अरे लड़का के तरफ से 5 गो लड़की की तरफ से आबियो जल्दी आबियो। लखन भाई जी 2 मिनट के लिए पूजा पर आने की कृपा करें। कृष्ण कृष्ण जाइए जाइए आप भी दोनों आप 2 मिनट के लिए पूजा पर आने की कृपा करें। ए जल्दी आबियो जल्दी, लेट नहीं करियो, हे मुहूर्त भागल जाया। राम देखियो बाप रे बाप, देखो ए सुनो यहाँ सब लड़की के तरफ से छिया है। हाँ हरे कृष्ण आ यहाँ लड़का के तरफ से। हाँ। अच्छा ए पंकज बाबू का देख लिया, अरे वाह पहले ही लड़का के तरफ से। हाँ। अच्छा ए सुनियो, एमे से जे पहले धान के कूट के चोर बना के हमरा दे देते ओकरा तरफ से जीत। हाँ चलिए शुरू करू। अठंगर को तो यो दुल्हाया, ठंगर को तो यो, अठंगर को तो यो दुल्हाया, ठंगर को तो यो। 1 2 3 4 5 6 7 8 दियो दियो तो जल्दी दियो जल्दी दियो। ए देखो देखियो यहाँ ए पंडित जी सिंदूरदान करबू विदा हेते। अच्छा अच्छा ए करी जल्दी, झटपट छे झटपट। हरे राम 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 हरे हरे ए जाओ हुनका कुछ कहियो। कृष्ण हरे हरे जल्दी जल्दी कराबू ना विदागरी कराबू ना विदागरी। समय नहीं छे बुझलिए। अब यो ए लड़की को बोला बताए। ओम शंकर भगवान विष्णु हरे हरे, छिपा लोटा थारी मुरी पर से हटा लो सारी। तो हटा दो नहीं होगा। सिंदूर दिया सिंदूर, अरे सिंदूर दिया ना दुल्हा जी बैठो। हरे राम दुल्हा वैश्य। सिंदूर लियो हाथ पान सुपारी के साथ, सिया उघारी लियो मांग सिंदूर लैले, सिया उघारी लियो मांग सिंदूर लैले, सिया उघारी लियो मांग खुट में खुट बन दिया, लैले। खुट में खुट का साथ खड़ा खराब। राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण। ए बैस जाओ बैस जाओ यहाँ सब बैसियो। हे देखो हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम। हरे चले। राम इसी के साथ मैं अपना लीला को विराम देता हूँ। अभी आप लोग देखें बजरंग बाल रासलीला एवं रामलीला कीर्तन मंडली, आदर्श ग्राम तमकुला, थाना सुनमरसराज, जिला सहरसा। जो भी हमारे मंडली से त्रुटियां गलती हुआ हो उसी बच्ची समझकर क्षमा करने की कृपा कीजिएगा। जय श्री राम, जय श्री राम। राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे मिला के बजा देबै। राम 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 हरे हरे। जय हो। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हाँ बहनों से आग्रह है हरे कि आज से परसों यानी 19 तारीख तक राम राम बहुत अच्छे अच्छे गायक गायिका भगत के सुपरस्टार सब आप सबों के बीच आ रहे हैं। और अभी भगत शुरू होने के पुनः बाद जो आरती भारती मधुबनी से चलकर आई हैं, भगत शुरू होने के पुनः बाद आरती भारती के द्वारा आप लोग भक्ति प्रसारण सुनेंगे। उसके बाद जो भी सुपरहिट कलाकार हैं, रंजित पंजियार, सुभाष पंजियार, दीपेन पंजियार, श्याम पंजियार, बिट्टू पंजियार, चंद्र किशोर पंजियार, अमित पंजियार, रीना भारती, रीता भारती, रितु भारती, संगीता भारती, सब कलाकार आप सबों के बीच आ रहे हैं। सिर्फ आप लोग धर्म के दरबार में जिस प्रकार आज से 8 दिन पहले से सभा लगाकर वैसे हैं, भक्ति रस का पान किए हैं, उसी प्रकार आप सबों से आग्रह है आप लोग गोता लगाकर बैठे और सभी कलाकारों के द्वारा आप लोग भक्ति प्रवचन सुने। ठीक है, 6 बजे शाम से आरती भारती जो मधुबनी जीरोगा ग्राम से चलकर आई है, आरती भारती के द्वारा भगत का प्रस्तुति होगा। आप सभी श्रोताओं माँ बहनों से सादर अनुरोध है आप लोग इस भक्ति में भाग लेकर पुण्य के भागी बने। कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण। हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। राम हरे राम हरे राम। राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे। राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे हरे राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम राम कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे कृष्ण हरे कृष्ण हरे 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 राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे गोविंद बलबार राधे राधे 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 गोविंद बलबार राधे राधे